दोस्त नमस्ते प्रणाम अहाँ सब गोटाके। तऽ केहन छै अहाँ सब? हम आशा करै छी कि अहाँ सब गोटा दोस्त बढ़िआँ हेबै। तऽ दोस्त अहाँ सब देखने हेबै पार्ट 1 मे जे दोस्त हम और मुकेश नेपाल गेल रहौं। अभी नेपालेमे छी क्योंकि नेपालसँ मतलब 1 किलोमीटर पीछे छी, नेपालमे नहि छी, नेपालसँ 1 किलोमीटर पीछे डगमारामे की भेलै। तऽ एतऽ यार ठण्ड बहुत ज्यादा यऽ, बहुत ज्यादा। तऽ हल्का मतलब जे ठण्ड वजहसँ मतलब जे छै मतलब हम जे बजै छी ई वॉइसो चेंज अबै छै, ठण्डे एते अबै मतलब ठण्डे एना छै जे दोस्त ओतऽ आयल छी मतलब जे मुकेशके कामो रहए और एतऽ मेलो लगल यऽ बुझलियै दोस्त। मेला अहाँ सबके कहलहुँ दोस्त जे अहाँ सबके किया नहि देखा दी, मेला लगल छै। तऽ जब आयल छी और मेला लगल छै तऽ किया नहि देखा दी बुझलियै। तऽ हमरा आरके चलू मेलेके लेल बुझलियै। और ऐसे मेला नहि लगै छै बुझलियै, जेनाहितो लगल हैत ने अच्छा लगल हैत, तऽ देखियौ केना लगल। और ठण्डा बहुत ज्यादा लगै मतलब हमरा आर गाँवमे मतलब बहुत ज्यादा लागि रहल यऽ, मतलब ई बहुते पहिले लागि रहल ठण्डा केना लागि रहल यऽ पता नहि। सिलसिला कहिया मतलब कहिया चलि रहल यऽ या अचानक लगलै भऽ सकै छै। और देखै छियै धारके जे पानि है ने ओहो बाढ़ि आयल छै बुझलियै। खैर एहि समयमे कोन बाढ़ि आबै छै, खैर कोइ ना दोस्त चलू मेले पर मिलै छै बुझलियै। चलू तऽ बनल रहू ब्लॉगमे, आगाँ देख लै छी दोस्त। इएह मेलाके भगवान छथि जेकि मतलब जे छै बैठल छथि बुझलियै। और मेला ई रहल देखै छियै दिन रहता तऽ पूरे क्लियर देखा रहा, राति मतलब लाइटके व्यवस्था कनि कम बुझाइए, ताहि हिसाबसँ एडजस्ट कऽ लेब अहाँ सब। तऽ मेला तऽ ठीक ठाक यऽ, किएकि टावरो झूला यऽ बट अभी जे यऽ मतलब जे छै पूरे क्लियर दिखा नहि रहल यऽ। और कुछ कुछ नहीं तो अलग अलग एरिया आयल छी तऽ दोस्त कुछ मेलामे जेनाकि अपना आरके गाँवमे मतलब जेना कुछ लगै छै तऽ कुछ अलग मिलबाक चाही, किएकि नेपाल एरिया छै तऽ कुछ अलग मिलबाक चाही। देखै छी दोस्त ट्राइ तऽ करि रहल छी मतलब कुछ अलग मिलेतै जे अपना आरके मेलामे नहि मिलेतै, ओहन कुछ खोजैके प्रयास करै छी और अहूँ सबके बता ट्राइ करि रहल छी, देख रहल छी मिलैए कि नहि। ओके आँय की भेलै? कते अंदर जेबही? जब ढूंढ न आर अंदर एलाके बाद पता चललै बहुत अंदर छै। ई धारे में छै की? ई धार छै? अरे यार ई धार में अथी करि देने छै, पानि आबि गेलै तहन की हेतै? एहि सबमे पानि नहि अबै छै। ओहि साइड देखलियै बाढ़ि आयल छै। कुछ खोजियौ ने अजीब जे नहि मिलै छै, अपना आरके एरियामे नहि मिलै छै। बहुत बहुत मिल जेतै। हाँ खोजी ने, लेबाक छै हमरा, खोज ने तू। हाँ सबके बतेबै ने। नेपाल गेल रहियै। नेपाल गेल रहियै तऽ दोस्त ई मिलल जे कि अपना आरके एरियामे नहि मिलत, मुश्किल से मिलत। हमरा तऽ एहन कुछ लागि नहि रहल यऽ। हाँ ई हाथ देखने छियै, घोड़ियोमे आसानी से मिल जाइ है। इहो तऽ देखने हेबै। नहि नहि देखै छियै दोस्त मेलाके आनन्द लिअ। कथी ढूँढै लए कथी चाहै छी? सब चीज तऽ देखे रहल छै, अपनो आरके मेलामे मिलै छै ई सब। कौन सा कछुआ? कोन कछुआ? अरे यार मिलै छै मेलामे ओ सब, ओ सब तऽ आसानी से मिल जेतै। ओके चलू मुकेश के चलू हम ढूँढि रहल छी, चलू ढूँढू। नहीं तो मेला ठीक ठाक यऽ। हमरा आरके एरियामे मतलब एते बड़का मेला नहि लगैए जल्दी। तऽ गोढ़ना गोढ़ा रहल यऽ। मौसम भी खूब है महबूब। हाँ हाँ, तखन हम जाइते बेरमे देखने रहियै, बोलब पड़ै रहै तहन। इहो सब मिलै छै अपना मेलामे। नहीं यार, देखिए घड़ी। घड़ी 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 कने गेलै? हम्म, कने गेलै? नहीं छो, अच्छा कुछ नहीं है कुछ नहीं था। दोस्त यार के लिए कुछ तो पसंद आ जाओ। क्या यार, चश्मा ढूंढी तो फिंगर स्लिप यार। कुछ नहीं अच्छा लगा। फिंगर स्लिप छै से हम फिंगर कहलियै। स्लिप देख लिए है। चलू ने और देखै छियै। नहीं, कुछ नहीं मतलब नया नहीं है वएह ना। अरे आय तऽ मुकेश, एहि वला मे ओए मुकेश, एहिमे एहिमे ढूंढी ना, एहिमे नहि ढूंढबी, इहो मे देखलियै ना। नहीं हम कथी लिए बड़का बड़का लिए बोला। नहीं नहीं दोस्त ना दीद ले। कौन सा उड़ लेने देवे नागिन ले। बुझाइए। ई नागिन के नागिन निकल छो। नहीं चाहिए। चलो दोस्त मुकेश थोड़ी वाला दुकान काहे जाता है बे? कौन है तेरा दोस्त? नहीं नहीं लेना है। लेना क्या चाहता है? बोला नहीं मानब। एगो छे ब्लॉग में देखी, ब्लॉग में एगो छे ओतऽ के कथी कहै छै ओ, झंझारपुर, ओ खुद देख रहल छै आ ओ बुझियो जेतै जे हम ककरा दिए बात करै छियै। तो हथियार हथियार कौन सा? की भेल यौ? बंद हो गेलै? बहुत सवेरे बंद हो गेलै। चल मुकेश, बंद भऽ गेलै, ठंडा छै, बंद भऽ गेलै, किछु बंद भऽ गेलै यार। और दुकान छै और लेबे? नहीं नहीं लेबाक थोड़ी छै कुछो, एनाहिते चेक कर रहल छै। नहीं घर पर छै भगवान। पूरे जे भरल रहते मजा आबि जेतै यार। हाल की होइ छै? पूरे भरल रहते तहन सही छै। मिस भऽ गेलै। इहो सब एक नंबर लगै छै देखै मे। ई सब प्लास्टिक उखड़ि जेतै। भरल रहै छै तऽ मजा आबि जेतै यार। से तऽ बहुते कुछ सब। चलू चलू चलू, बुझा गया। सब गरले के रखै छै सामान सब, झकास लगै छै ने यौ सामान सब। खाली मंगलसूत्र यऽ। मुकेश मुकेश ओहिमे से कुछ चाहिए? हम नहीं, तू। हम की करबै? यहाँ में कुछ देखे ले छियै। 18 नंबर हेतै किया? हमरा कुछ पसंदे नहीं आबि रहल यऽ। पसंद एतै तकर बादे ने कुछ। ई सब सब छपरी वाला छै। एकरा बस लेबे लेबे ना करता, टाइम पास कर रहल है, लॉन्ग में तो भाग पड़ता। तोरा AK-47 वाले। कहां होइए ना सकलै। साल में एक बेर मेला देखे AK-47 सालों साल मेला। देखी सिद्धर पिन्हैया। तोरा चिन्है छौ? अरे हम तऽ नेपाल में छी। है की उहे काज रे? यो सही छै। देखै अनु यऽ जे कि एतऽ टावर झूला यऽ, देखै छियै, बट अन्हार यऽ, ताहि दुआरे अहाँ सब नहि देखैत हेबै। नहि छै। बहुत दूर का मतलब मेला छै। अहाँ सब यदि अच्छो नहीं छै तबो प्रयास रखब जे अहाँ सब बढ़िया लगबैके मतलब प्रयास रखब, कियाकि बहुत दूर से आयल छी मतलब जे छै मेला देखबै लए दोस्त। पता है नेपाल पासे में छै नेपाल। चार्ज खत्म हो गया है। और जे भी कमी छै मेला में अहाँ सब कनी एडजस्ट कऽ लेब। अरे गरीब लोग बना देना चाहिए रिचार्ज। ओके पता अखरा यऽ कुश्ती आर चलै छै देखै छियै। अरे अपना खुद के गरीब बनेतै। मेला में अभी भीड़ नहीं है, कहला जे बहुत आदमी सब मेला में भीड़ अच्छा खासा रहे छै, बट अभी नहीं है। की बोलिए देखिए ना। पता चले अपने आर के जाए। हमारे YouTube channel audio video mixing point को सब्सक्राइब करें। भाई ट्राई के दल खा के 25 जे कि प्राइस 25 रुपये खा के टेस्टिंग हुआ कि नहीं। अच्छा पहले हम दोस्त एगो ब्लॉग में कतऽ खेने रहूँ, फुलपरास में खेने रहूँ। अभी ओहन हाल तऽ हम तऽ झकास है, 40 रुपये दे रहा और झकास रहा। खाए में जे मजा आयल रहा ना, मत पूछिए यार। देख रहल छी केना लगैया से तऽ अभिये पता चलि जायत। और पानी पूरी खाने का आनंद लीजिए, मजा लीजिए। कुछ खास नहीं बुझायल, भऽ सकै छै जे अभी मतलब ज़्यादा अथी। हाँ दुकान और कुछ बंदो भऽ गेल रहै, ज़्यादातर दुकान बंदे भऽ गेल रहै बुझलियै। देखलियै ने एगो के जे दुकान बंद भऽ गेलै अखन नहि। कोइ ना ई रहल तैयार भऽ गेल बर्गर। टेस्टिंगमे केहन हैत पता नहि, मगर तैयार भेलाके कुछ बाद एही टाइपके देखाइ छै। ओके ओके सो लऽ लेलक। अहूँ सब खा लिअ दोस्त। कुछ नेपालके बर्गर कुछ एहि टाइपके होइ छै। हमहूँ खा के देखै छी टेस्टी। और सब पहले खा लेते के बाद हम खेबै। चलो तो दोस्त खेला के बाद मिलै छै, बतबै छी केना छै बर्गर बुझलियै। चलो तो बनल रहो ब्लॉग में, आगाँ देखबै छी की सब होइए। बर्गर खा लेलहुँ दोस्त, मगर बर्गरके चलैवला स्वाद रहै बुझलियै। 25 रुपये नहि, एकर प्राइस हेबाक चाही 15 रुपये बुझलियै। कनि ज्यादे भऽ गेल प्राइस। एतऽ ओनाहितो हमरा आरके घर पर जा रहल छै दोस्त। ओते मेला जते खास समझन ओते नहीं है। चले गोलिया मेला आर खत्म भऽ गेलै की? अच्छा पूरे दुकान सब जा रहल छै। सब दुकान ये जाइए। ठंडा छै नहीं तो कते देर रहि सकै छै। देखिए सब जा रहल है, बट कोई ना। हम हमरो आरके जा रहल छी घर पर। दोस्त हम आशा करै छी अहाँ सबके बढ़िआँ लगल हैत। तऽ बढ़िआँ लगल हैत तऽ लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब सब चीज कऽ देबै। बहुत जल्द मिलै छी दोसर ब्लॉगमे, तब तक लेल बाय और लव you यार।